समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। और एखन तऽ कोबीके सीजन अइ, जानिते छियै तऽ कोबीके सीजनमे ने सब दिन एके रङ्गके कोबीके तरकारी खायमे नहि नीक लागै छै, तऽ कनि नया तरीकासँ बना रहल छी। कोबीके पीस पीस काटि लेब और कोबीमे बड्ड कीड़ा पोका रहै छै, तऽ ओहिके लेल कोबीके एक पानिसँ धो कऽ और गरम पानिमे नून धऽ कऽ हल्का सा अपना सब कोबीके भाफ लगा लै छियै या हल्का सा धऽ कऽ निकालि लेबै। अहाँ चाहे एकरा किछु देर राखि कऽ, तऽ हमहूँ एकरा जे छै से 10 मिनट तक एक दू ध्यान दऽ कऽ खौला कऽ राखि लेलियै। ओकर बादमे आब जे देखियौ, ओकरा छन्नीपर छानि दऽ रहल छियै। तऽ कोबी छना गेलै। ओकर बादमे एगो बर्तनमे 2 चम्मच मैदा आओर सङ्गमे जे छै से 2 चम्मच बेसन लऽ रहल छी और 2 चम्मच बेसन लेलाके बादमे स्वाद अनुसार एहिमे नून लऽ रहल छियै। ताहिके बाद कनि हल्दी पाउडर दऽ रहल छियै और सङ्गमे जे छै से एकरा पहिले कनि हल्का सा मिला देलियै हम, तऽ ठीक रहै छै। ओकर बादमे जे छै से पानि धऽ कऽ मिलेबै। एहिमे गाँठ नहि पड़ै, इएह ध्यानमे राखऽके छै। अहाँ चाही तऽ एहिमे धनिया पाउडर वगैरह भी दऽ सकै छी, मतलब एक्स्ट्रामे अगर अहाँके मोन हुए कि नहि, एहिमे धनिया पाउडर ऐड करऽके अइ तऽ ताहि दुआरे। तऽ ओकर बाद देखियौ, खूब नीकसँ फेटा गेलैए। एकरा अपना सबके ओनाही फेटऽके जेना अपना सब तरुआ बनबै छै, तेहने टेक्सचर चाही बेसनके घोलके। आओर एहि तरीकासँ जहन तरकारी बनेबै ने, तऽ जहन ककरो खाय लए देबै तऽ ओ समझे नहि पेतै जे कोबीके तरकारी छै। एकदम अलग ही स्वाद आबै छै एकर आओर बहुत नीक स्वादिष्ट लागै छै। तकर बाद एकटा लोहियामे हम एतऽ सफेद तेल कोबीके तरऽके लेल इस्तेमाल कऽ रहल छी। अहाँ चाही तऽ सरसो तेल इस्तेमाल कऽ सकै छी। तकर बाद कोबीके एहिमे धऽ कऽ घोलमे आओर एकरा कुरकुरा कऽ कऽ तरि लेबै आओर तरऽके जे छै से डीप फ्राइ करऽके छै खूब नीकसँ, जेना अपना सब कोबीके तरुआ बनै छै। लेकिन ई ध्यानमे राखक जे कोबीके पीस कनि पैघे हुए। से हमर बटर पेपर खतम अइ एखन किछु दिनसँ आओर हम अपने मार्केट जा नहि रहल छी, तऽ नहि आनि पाबि रहल छी, तैँ हम पेपरके इस्तेमाल कऽ रहल छी। हमरा पता अइ पेपर नहि इस्तेमाल करबाक चाही, लेकिन तेल कमसँ कम ओहिपर निकलि जायत ताहि लेल। तकर बाद देखियौ, कोबीके खूब लाल कऽ कऽ हम तरि लेलहुँ हेँ आओर ओकर बादमे ओही तेलमे जे छै से जीर, हींग आओर तेजपत्ता खसा देलियैए। ई खसेलाके बादमे जे नॉर्मल फोरन छै, जे अपना सब कोनो तरकारीमे इस्तेमाल करै छियै, ओकर बादमे लहसुन आओर आद एहिके सङ्गे हल्का सा मिर्ची पाउडर आओर एहिमे धनिया पाउडर आओर जीर पाउडरके सङ्गमे टमाटर आओर जे छै से नून, हरैद, ई सबटा सामान धऽ देलियै पीस कऽ। बहुत लोक एहिमे जे छै से सरसो सेहो पीस कऽ दै छथिन, लेकिन हमरा बिना सरसोवला नीक लागैए। अहाँ चाही तऽ एहिमे सरसो दऽ सकै छियै। तऽ एना तरकारी बनबै छियै। हालाँकि ई मिथिलाके व्यञ्जनसँ हटि कऽ अइ, लेकिन बहुत स्वादिष्ट अइ। तकर बाद जहन मसाला खूब नीकसँ भुजा जायत, तकर बाद एहिमे झोरके लेल पानि दऽ देबै, किएकि अपना सबके एहिमे हमरा तऽ हम एखन नहि राखि रहल छी, बेसी झोर नहि दऽ रहल छी, किएकि हम गरगरे निकालब। आओर जहन झोर खूब नीकसँ खौल जेतै, तहन एहिमे तरलाहावला कोबी खसा देबै। तऽ नया तरीकासँ कोबीके तरकारी अहाँ सबके केहन लागल, जरूर कहब। आओर अहाँ सब एना बनाबै छी कि नहि कोबीके सीजनमे कोबीके अलग अलग तरीकासँ, सेहो कहब। आओर ई तरकारी बनेबै, भात, रोटी कथूमे खेबै ने, बहुत मजा लागत। तऽ वीडियो नीक लागल तऽ शेयर कऽ कऽ पेजके फॉलो कऽ लेब। जय।